संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 34 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाओ जाओ समाचार। एकनुका मुख्य समाचार। भैंस चोरी केनिहार सम्पूर्ण विवरण सार्वजनिक कर अर्थ मंत्रालय के निर्देशन। अपेक्षा अनुसारक मंत्री पद नै पौला बाद उपाध्यक्ष मोहन वैद्य अनेक बहाना में पार्टी भीतर गाई यात्रा शुरू करने गजुरेलक आरोप। किसान के समय में मल आ बीज उपलब्ध कराकर छोड़ कृषि मंत्री के प्रतिबद्धता। जाइनक आरोप लगल महिला द्वारा पीड़क के कार्रवाई के मांग। सर्लाहीक अर्नाहा में अगिलगी करीब 10 लाख बराबर के क्षति। और 2020 क्रिकेट प्रतियोगिता खेल में महोत्तरी का औढ़ी तथा रामगोपालपुर विजयी। सार्वजनिक लेखा समिति मूल्य अभिवृद्धि क भ्याज चोरी करवाला सबके नाम लगायत सम्पूर्ण विवरण 7 दिन भीतर सार्वजनिक कर अर्थ मंत्रालय के निर्देशन देने अछि। समिति का आई बैसल बैसार से सामाजिक सुरक्षा के लेल विनियोजित रकम अन्य ठाम नहीं खर्च कर अर्थ मंत्रालय लगायत सब मंत्रालय के निर्देशन देने अछि। समिति के सभापति रामकृष्ण यादव के अनुसार चालू आर्थिक वर्षक बजट निकासा खर्च आ रकमांतर के मंत्रालय लगायत विवरण यह बैशाख 20 गते भीतर समिति में पठाबा के समेत मंत्रालय में निर्देशन देल गेल। कानून बमोजिम बाहेक कोनो किसिमक रकमान्तरण एवं शोधनान्तरण नै कर सरकारक श्रम मंत्रालय के आजुक बैसार निर्देशन देने सभापति यादव जानकारी देने छथि। देश में विभिन्न स्थान में भ रहल जाति विभेदक घटना के न्यूनीकरण कर सरकार बनौने नीति नियम आ कानून के प्रभावकारी रूप में कार्यान्वयन कर पर में सरकार वाला सब जोड़ देने अछि। व्यवस्थापिका संसद महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समिति अंतर्गत जातीय भेदभाव छुआछूत समस्या आ समाधानक उपाय अध्ययन कर गठित उपसमिति द्वारा जातीय विभेद अंत्यक लेल सरकार केहन व्यवस्था लागू कयल जाय ताहि विषय में आइ छलफल में वो सब जोड़ देने अछि। उपसमिति विभिन्न राजनीतिक दल, दलित युवा तथा संघ संस्था प्रतिनिधि सब केने छलफल में दलित समुदाय के लेल राज्य अख्तियार केने जातीय भेदभाव तथा छुआछूत सजाय कठोर इन 2068 के प्रभावकारी रूप में कार्यान्वयन कर परत वक्ता सब बतौने छलथि। कृषि तथा सहकारी मंत्री अकबाल अहमद शाह किसान सबके समय में मल आ बीज उपलब्ध करावा के प्रतिबद्धता जनौने अछि। वो एखन के समय में किसान मल आ बीज अत्यावश्यक भेलाक कारण किसान सबके समय में मल आ बीज उपलब्ध कराओल जायत बतौने छलथि। आई काभ्रे के धुलीखेल में शांति जनादर्श सेवा केन्द्र संचालन कर लागल महिला तथा बाल बालिका सब जीवन स्तर सुधारक लेल सृजनात्मक कृषि रहल बतौने छलथि। जाजरकोटक झापड़ा गाविस में जाइनक आरोप में मारपीट कयल गेल एक महिला पीड़क के कार्रवाई के मांग के लिए अछि। वड़ा नंबर 2 उपमनाक पुतली देवी अपना के जाइन करैत मारपीट केने वएह गाविस वार्ड नंबर 1 के मान बहादुर सिंह के कानूनी कार्रवाई कर मांग केने अछि। गत 16 गते सिंह डाइनक कहि कऽ पुतली के मारपीट केने छलथि। तत्काल इलाका प्रहरी कार्यालय बड़ा वन में उजरी कयला बाद पुलिस वास्ता नहि केने पुतली उपराग व्यक्त केने छली। सर्लाहीक अर्नाहा में आई दोपहर 2 बजे अगिलगी भेला बाद करीब 10 लाख बराबर के मीठा गहूम जरिकऽ नष्ट भेल अछि। अर्नाहा एक रहनिहार सुरेन्द्र महतो आ वीरेन्द्र महतो के क्रसर सँ पसरल आगि नजदीकक रहल गामक तथा गहूमक मीठा में लगला बाद क्षति भेल इलाका प्रहरी कार्यालय गडियाहाक प्रहरी निरीक्षक जनक बहादुर शाही जानकारी देने छलथि। अगिलगी में पड़ि कऽ क्रसर में राखल गेल वीरेन्द्र आ सुरेन्द्र के 100 क्विंटल मीठा जरिकऽ नष्ट भेल क्रसर लग रहल वएह ठामक रहनिहार सोनेलाल शाह, वीरेन्द्र महतो, अनिल महतो, सुरेन्द्र महतो, बिहारी महतो, बच्चेलाल महतो, राम आज्ञा महतो के घर में रहल गहूम जरिकऽ नष्ट भेल पुलिस जनौलक अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ आह्वान केने तराई बन्द खुला भेला बाद दुपहर से सर्लाही के जनजीवन सामान्य बनल अछि। स्थानीय प्रशासन आ आन्दोलनरत पक्षसँग भेल छलफल के बाद बाट खोलाबा के वो सब सहमत भेला बाद बाट खुलल छल। बन्द खुला लगले लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब निर्बाध रूप में संचालन में आला बाद जनजीवन सामान्य बनल छल। भोरे से महासंघक नेता तथा कार्यकर्ता सब पूर्व पश्चिम राजमार्ग अन्तर्गत लालबन्दी में नारा जुलूस सहित सवारी साधन में आगमन में अवरोध केने छल। बन्दक कारण महोत्तरीक बर्दिवास लालबन्दी स्नातक प्रथम वर्ष के परीक्षा देवा आबि रहल परीक्षार्थी सब मार आबि पड़ल छल। झापा मोरङ आ सुनसरी के अलग कोशिला राज्य के मांग करे सब दलक 30 सभासद सब ज्ञापन पत्र बुझौलाका अछि। 30 सभासद सब हस्ताक्षर सहित आइ प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई, संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमाङ, माओवादी कांग्रेस एमाले मधेसी दलक नेता सबके ज्ञापन पत्र बुझौलाका अछि। आइ 3 जिला में अपन राज्य हेबाक चाही लिम्बुबान खुम्बुबान मधेसी दल के मांग रहल अछि। कोशिला राज्य मांग करवला में माओवादी कांग्रेस एमाले मधेसी जनअधिकार फोरम फोरम लोकतान्त्रिक सहितक सब दलक सभासद सब रहल अछि। कोशिला भीतर के कोच सबके सदियों के पहिचान स्थापित करक लेल स्वायत्त प्रदेश मांग केने ज्ञापन पत्र में उल्लेख कयल गेल अछि। राष्ट्रिय जनमुक्ति पार्टी संहिता विरोधी सबके फांसी देबऽ के चेतावनी देने अछि। जनमुक्ति पार्टी राष्ट्रिय जनमोर्चा के अध्यक्ष चित्र बहादुर केसी आ राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा लगायत संहिता विरोधी सबके फांसी देबऽ के चेतावनी देने अछि। पत्रकार सब संग बातचीत करैत पार्टी दोसर चरण के आंदोलन में संहिता विरोधी सबके पुतला के कोण सभा सहित सार्वजनिक स्थल में जेठ 1 गते 3 बजे फांसी देबऽ के कार्यक्रम तय केने अछि। पूर्व श्रम तथा यातायात मंत्री सरिता गिरी संकटकाल लगाकर संविधान लाबा के षड्यंत्र भ रहल बतौलिया अछि। नेकपा माओवादी नेपाली कांग्रेस नेकपा एमाले संविधान सभा से अपन स्वार्थ निहित संविधान लाबा के लेल षड्यंत्र कर रहल बतौलिया अछि। राजधानी के मधेश मीडिया हाउस में पत्रकार सम्मेलन के आयोजना क मंत्री गिरी आबऽ संविधान में मधेसी जनजाति आदिवासी मुस्लिम सभक अधिकार सुनिश्चित होबऽ नहि सकत बतौलिया अछि। नेपाल सद्भावना पार्टी के केन्द्रीय अध्यक्ष समेत रहल गिरी संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा मधेस प्रति ईमानदार रहल बतौने छली। संविधान में अपन सबक अधिकार सुनिश्चित हेबाक चाही मांग करैत मुस्लिम संघ संगठन सब आइ धनुषाक प्रमुख जिला अधिकारी समक्ष ज्ञापन पत्र बुझौलक अछि। एहि बीच 5 गोटे मुस्लिम सभासद सहित 7 गोटे के पुलिस जिला प्रशासन कार्यालय काठमांडू के आगू से नियंत्रण में लेलक अछि। संविधान में अधिकार सुनिश्चित करऽ के मांग करैत प्रमुख जिलाधिकारी मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाबऽ गेल मुस्लिम सभासद सबके पुलिस नियंत्रण में लेलक अछि। सभासद रिजवान अंसारी, सरदुल हक मियां सहित मुस्लिम अगुवा सबके पुलिस क्लब में रखने मुस्लिम इत्तिहाद संगठनक सचिव रहमत अली मियां जानकारी देने छथि। संविधानक विवादित विषय में सहमति कर बैसल मोर्चा सहित प्रमुख 3 दल के बैसार सम्पन्न भेल अछि। बैसार में भावी संविधानक मुख्य विवादित विषय में सहमति लग पहुंचल मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार जानकारी देने छलथि। विवादित विषय में सहमति भेल नेता सब दावी कयलाक बादो सहमति के बुंदा सब सार्वजनिक नहि कयल गेल अछि। भोरे बैसल प्रमुख 3 दल आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा बीच के बैसार में भावी संविधानक विवादित विषय में सहमति नजदीक पहुंचल नेता सबके दावा छलनि। बैसार संदर्भ में जानकारी दैत मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार प्रतिनिधि सभा अब त्यसमा चाहिँ मिश्रित र समानुपातिक हाउस नै रहन्छ। अहिले 50-50 को अलान आफ्नो ठाउँमा छ, तर अब 40 40 40 60 अनि 50-50 त्यो तीनटा मोडालिटीमा एउटा प्रणालीमा चाहिँ 60 40 55 45 50-50 शासित स्वरूपमा पनि लगभग एकदम सहमतिको नजिकमा हामी छौँ। प्रधानमन्त्रीय पद्धति पनि रहन्छ, पार्लियामेन्टमा अन्तर्निहित कार्यकारिणी अधिकार, पार्लियामेन्ट चाहिँ संसद प्रतिनिधि सभा जनताप्रति उत्तरदायी, सरकार बनाउने सरकार फ्याँक्ने भनौँ, प्रधानमन्त्री बनाउने प्रधानमन्त्री हटाउने राइट चाहिँ पार्लियामेन्टमा रहन्छ। प्रतिनिधि सभामा प्रेसिडेन्टलाई पनि अधिकार रहन्छ, त्यो अधिकार संविधानमा उल्लेख भएको हुन्छ। खालि अब इलेक्ट्रोल कलेजबाट राष्ट्रपति चुनिने कि प्रत्यक्ष चुनावबाट चुनिने त्यो विषय चाहिँ टुङ्गिन बाध्य भनेपछि हामी शासकीय स्वरूपमा पनि नजिक नजिक छौँ। अब सबभन्दा जटिल विषय नै शान्ति प्रक्रियाको सेना समायोजन कार्यक्रम जस्तो जटिल विषय थियो। त्यस्तै अहिले संविधान निर्माणको जटिलतम र संवेदनशील विषय नै यो पुनर्संरचना हो र त्यसमा पनि हामी सहमतिमा पुग्छौँ। नेकपा एमाले निकटक अखिल नेपाल महिला संघ के छठम राष्ट्रिय सम्मेलन सर्वसम्मत रूप में विद्या भण्डारी के फेरू अध्यक्ष पद में चयन कलका अछि। विवाद के बीच अध्यक्ष में निवर्तमान अध्यक्ष विद्या भण्डारी सर्वसम्मति के रूप में आगामी कार्यकाल के लिए चयन भेलिया अछि। 7 गोटे उपाध्यक्ष, 1 गोटे महासचिव, 9 गोटे सचिव आ 1 गोटे कोषाध्यक्ष पश्चात बैसल बैसार चयन करा के बताओल गेल छल। छठम सम्मेलन में विधान संशोधन का उपाध्यक्ष के संख्या 7 आ सचिव के संख्या 9 बनाओल गेल अछि। छठम सम्मेलन से सदस्य सबमे गणकिशोर, रेखा थापा, पद्मा आर्याल, टुक्का हिमाल, सीता सुन्दास, सम्झना देवकोटा, भाग्यवती न्यौपाने, सीता गिरी, मित्र कुमार गुरूङ सुवेदी, सृजना शर्मा रहल छैथ। बागमती से माया कार्की, सरस्वती बस्नेत, सुशीला देवी, रत्न गुरूङ, बिमला ढुंगाना, राम कुमारी महर्जन, तुलसी थापा, सवित्रा भूषाल, शान्ति पाक्रेन, जनुका सिंहखड़ा, देवकी श्रेष्ठ, शान्ति अधिकारी सहितक रहल छैथ। अब एकटा खेल प्रसंग। महोत्तरीक भरतपुर में जारी क्षेत्रीय स्तरीय 2020 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आजुक खेल में महोत्तरीक ओही टीम तथा सनराइज टीम रामगोपालपुर विजयी भेल अछि। स्थानीय लक्ष्मीया खेल मैदान में भेल पहिल खेल में ओही टीम फुलकाहा टीम के 2 विकेट से पराजित केने छल। आजुक दोसर खेल महोत्तरी रामगोपालपुरक सनराइज टीम तथा सर्लाही के बसन्तपुर टीम बीच खेल भेल। कहला गेल बादो सर्लाहीक बसन्तपुर टीम अनुपस्थित भेलाक कारणे आजक रामगोपाल टीम के विजयी घोषित कयल गेल। आजक जनजागृति युवा क्लबक अध्यक्ष अनुज कुमार सिंह जानकारी देने छथि। कौलका खेल महोत्तरी के गौशाला टीम तथा औरी बीच हैत नेपाल खेलकुद पत्रकार मंच महोत्तरी जनौलक अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। भैंस चोरी के निहार के संपूर्ण विवरण सार्वजनिक कर अर्थ मंत्रालय के निर्देशन। अपेक्षा अनुसार के मंत्री पद नहीं पौला बाद उपाध्यक्ष मोहन वैद्य अनेक बहाना में पार्टी भीतर गाई यात्रा शुरू केने गजुरेलक आरोप। किसान के समय में मल आ बीज उपलब्ध कराकर छोड़ल कृषि मंत्री के प्रतिबद्धता। जाइनक आरोप लागल महिला द्वारा पीड़क के कार्रवाई के मांग। सर्लाहीक अर्नाहा में एक लगी करीब 10 लाख बराबर के क्षति। आ 2020 क्रिकेट प्रतियोगिता खेल में महोत्तरीक औरी तथा रामगोपालपुर विजयी। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।